तुझे देख के पहली बार ये बिजली करकी है, तुझे देख के पहली बार ये बिजली करकी है, मैं प्यार जिसे करता हूँ तू वो लड़की है, मैं प्यार जिसे करता हूँ तू एक लड़की है। एम्हर देखियौ ने, ये कटै छै जोर से। कते ढील अहाँके फड़ि गेल है ये। की जाने गेलियै। आँय? हमरा बुझाइए कि आम खैलियै ये ना। हाँ। से हम बच्चो में हम आम खैयै ने तऽ हमरा माथ में ढील फड़ि जाय। बुझियौ, आम खाइ से कहीं ढील फड़ली? हाँ। लेकिन अहाँ टेंशन नहीं लिया, सबटा ढील के हम बीच के निकालि देबै आ सबटा के मारि देबै। नेहत नहि तऽ एक दिन मटिया तेल माथा में धऽ देब। आ बस देखबै सब अपना अपना के गिर जेतै। उज बुझाउ। है, चूल्ही फूके जेबै तऽ हमरा मांगे में आग लाग जेतै ये। नहीं नहीं, नहीं लागत, एकरा माजि देबै बढ़िया से। अरे बाप रे बाप, अइबे देखियौ। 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 रुक, कोना एक दिस एतऽ निकालबे करै छी, केना छटपटाइ छै, एनामे भागियो जाइ। देखियौ देखियौ देखियौ, कते मोट मोट है कन ढील। ढील आइयो कि झूठे के कहै छियै? ए, देखियौ कते निकाल के देखा दू। देखियौ देखियौ, हाथ पर कते मोट के ढील है। गे माय गे, ठीके गे। तो अंडा सन सन है आ पूरे छेरने है लीफ के। हाँ, बाप रे बाप, कहलियै साँझ के अन्हार जायब ने तऽ एगो ढीली ककबा ले लेब। बाप हाँ, रे ढीली बाप। काकी लऽ आयब। आ तकर रे बाद अहाँके रे, देखियौ, ई माथा की पर कऽ नुआ रहल धरू छै? ने, माथा पर नुआ धरू ने। आइ हो, खोखी खेखार कऽ के तऽ नहि आबै ह। कोन आँय? जरूरी? हर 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 सीधा घुसि जाइत है, गेट खुलल है तऽ। कोन आब जरूरी हमरा छै? बुझाइ छरदेवाली लगा के तब गेट हमरा लगाबे पड़त। एको दिन ससुर भैंसुर के लाज नहि करे, लिहाज नहि करे। जब बुझे कि बेटा पुतोह घर में असगरे रहै है, हन हन सीधा ढुकि जाए। खखारी कऽ के आबै के। बेसर बेला जा कहीं के। रे, और केकरो कनिया नहि छै? और केकरो कनिया छै कि नहि छै? छै कि नहि छै कनिया? तोरे टा छौ। लेकिन रे, कथी लए नाक कान कटबै छै? देखी। आँय? एहिमे नाक कान की भेलै कटा कटाबै के ये? बीमार छी तू रे। रे रे, ओ बीमार यदि रहितै तखन ओकर सेवा बर्दाश्त करती तऽ एकटा चलऽ वाला बात कथी करै छलै। छै? ओकरा ढील हेरै छियै हो। हमरा ढील माथा में रहतै तऽ ई नहि हेर देतै? हम एकरा नहि हेर देबै तऽ केकरा हेरबै? तोरा हेर दिया? तोरा कंघी लगा दिया माथा में? तऽ हमरा तऽ आइ तक तऽ एक हाथ सेवा नहि केने हेबै। किया करबै? आँय? तोरा तोरा सेवा आ करे से हमरा मेवा नहीं मिले वाला है। अच्छा, हम बहू के सेवा करते, हाँ, हमरा मेवा बहू के मिलत। सेवा केला से मेवा तब मिलतौ। की रे, हो बुझै छी, लोक देखतौ तऽ की कहतौ? की कहतै? कुछो लोक नहि कहतै। लोक देखतौ है जे एना बहू के बहू के कऽ रहल छी तऽ लोक की कहतै से? ना। लोग की कहते, सबसे पहले तो तू की कहबा से नहीं सोचा। तू ही हमर दुश्मन छा बन दुनू प्राणी। से के कोरी फूट जाइ छै तऽ बहू नेने फिरै छै, ओकरा नेने बौआइ छै। हाँ, आ आ बहू के ढील कोरी हेर फूट। देलकै, ढील हेर देलकै तऽ बाप रे बाप, पहाड़ उठा लेलकै। अरे, तू तऽ बजबे नहि कर। बजबे नहि। हीन हमरा बीच में नहीं बाजत, हमरा साँय बहू के बीच में से कहि दै छियै। श्याम बहू तोरे छ? हमरा श्याम बहू के श्याम बहू बीच में तोरे छै कि ही गाममे और के श्याम है, बहू छै? ससुर छा, ससुर बन के रहना, दियोर बन अंगना के में चैन से नहीं साँय बहू के रह देतो 2 मिनट बुढ़ा। अंगना में पटिया बिछा लेत आ घर वाला के कहते ढील हारू। एते जलन हो देह दबाबू। एते देखल नहीं जाइ छै तऽ बियाह कर लेत कोनो फाटल बुढ़ा से, जा। ए, मुंह बंद, मुंह बंद केने रह। बेटा पुतोह के देख के जरै छै। बेटा पुतोह के कुकर देखल ले जाय, एकरा रहल ले जाय। जेहने कर्म करब तेहने ने। हाँ, ई ससुर कुकरम छी। कहता। ई कुकरम छी। कुकर्मो से बेसी खराब छ। देखै छी, सुनै छी? अरे, की कहिए, बाप है कन तें बर्दाश्त करै छै, दोसर आदमी रहते तऽ की? हाँ, नहीं तऽ हाथ उठेबता। हाथ उठेबते। बाप छियो ताहि लऽ कऽ ना। लाज वाला के नहि लाज होता तऽ कोनो गतर में लाजे नहि होइया तऽ कथी करबह? हाँ। लाज होता तब। बाप के बाप जनमेलको से बाप के लाज छोड़ू नहीं छै। ई बुढ़बा एहिना आब जेना जेना बूढ़ हो जाइ छै तेना सठिया सठिया जाइ जाइ छै। दिमाग एकर खराब। सठियाल जाइ छै। घर में डिबिया बार के हमरा ढील हेर देब, चलू। ई एहिठाम किया बिछेने? चलि जाओ चौराहा पर। हाँ, तऽ कथी चौक होतै? पर चलि जाओ। कथी ओहिठाम होतै? पटिया बिछा चौक पर लिअ चला, आ बाजार में घरवाली चलि के जेबै। सुता दिअ, खूब तेल से मालिश हाँ, तऽ करिअ। करबै तऽ की अपना बहू के करबै? केकरो बहू के सुधरि नहि जो जेबै हे करबै। मौगी के बात पर एते जे करबे ना, हाँ, तऽ गाम में लोग नहीं चलऽ देतौ। ये चल। किया घर ने में। किया ने चले देतो? किया अच्छा ने? जाओ ना, जाओ ना घर में। जाते नहीं तकी, जाते नहीं तकी। तऽ घर में 12 महीना का ओहे टीस ने। छै तऽ अंदर नहीं अलग जेबै। खा पड़ मौगी नहीं चल। कहियो बुढ़वा के देखले जाए, नीक चीज, नीक कपड़ा पहनै छै, नीक खाइ पिए छै, तऽ बुढ़वा के नहि एकटा भेल कि हमरा अहाँके तऽ एक जगह देखी नहीं सकै छी। हाँ, एकटा भेल कि सास ससुर देखलक बेटा पुतोह के तब निकलि गेल, नहि तऽ खोखी के कार कर डायरेक्ट हन हनायल ढुकि गेल। चलू, घर में चलू। जलन होए बुढ़वा के, एक नंबर के मरम जल्ला है। बाप रे, क्यों पाइ ले करो? ए करिया, सुन ना रे। भाई, छोरा फेक टुक देत हमरा। की की होलो? पाइ दही ना। हम बुझे छले तू पाइए ला टोकनी हो। हाँ, बुझाइ छलियै। लेकिन देबे के तऽ ना लेबी ना कला तू पाइ रह, तोर बाप कमा के देले की ए बाप? ए, बाप दादा पर नहि जो, बुझली कि नहि? रे, अखन तऽ बाप दादा पाबी तऽ नाना पर नाना बचबी। आइ तक हम ककरो कर्जा लेलिए तऽ खाली हमरे से बात केलकै, बाप दादा पर आइ तक नहि गेलै, बुझली कि नहि? तऽ आँय? ककरो कर्जा भी ले ले। तऽ एक महीना 2 महीना में देलो भैया, हमें एना 6 महीना साल भर नहीं हम भी तऽ लगे। 3 3 साल रखने छियै। तीन एहनो एहनो साल। आदमी के लेने छियै कि 3 साल भऽ गेलै तो अभी तक नहि कर्जा देलियै। वाला नहीं पुत्र हो तो वैसे आओ छोड़ ले। हाँ। हमार नहीं पुत्र थोड़ी छे रे, हमार तो वंश है बराबर। हँ तऽ वंश होतै बढ़ायल कर ने, हमरा कोनो वंश है आँय? हाँ पहला देखी, पैसा लेने छियौ तऽ पैसा अस्थिर से मांगे है सुन कि ना। हौ कर्जा लेने छ कहिया देबहक, तऽ आइ नहि देबौ दऽ देबौ 1 महीना, तऽ ओ अलग बात होइ। उल्टा पाइयो ले लेना उल्टा अस्थिर से रे, तो गोर लग जाओ रे यार से उतार जाओ। नहि गोर हम कहलियौ गोर लागल तोरा? गोर लाग आँय? कहलियो। देख पैसा लेने छियौ तऽ पैसा लेबै। वो हम आ राम झगड़ा लड़ाई कहानी नहीं करबिही जाने, हम पाई लेब, हम राम कहानी नहीं जाने। अभी पैसा हमरा जर में है नहीं जहाँ है, सोचो नहीं है, साफे तहाँ नहीं से है। ला है जर, जहाँ सोचो तहाँ से ला। इतना भी ले तोरा चलते हम चोरी डकैती करूँगा? कुछ कर, कुछ कर। कथी कुछो कर? वो हमें जन लियो ना, चोरी कर कर अभी चाहे कमा कर हम नहीं नहीं, जाने। हम तो कर्जा लऽ के गलती केलियो तोरा से, बुझलिही कि नहीं? हाँ से जान ले। हाँ ए, तोरा अगर एहने से दिमाग ना में रहता, कोई कर्जो ले हो तब उ तो बुझी हम लऽ लेलियो। आब देखिए हम केनतो कहीं से भी कोशिश कऽ के तोरा हम कर्जा देबो। कोशिश कऽ कर अब भी कोशिश कऽ कर दैये देबी से में अब भी बना तू दे। मुड़ियो लग रहा लगबी ना तऽ नहीं देबो, नहीं बुझलिही कि देबो। नहीं? ना अखन हेबे नहीं तऽ देबो कतऽ से? आ घर में ताला मारबो तब? घर में औकात हो ताला मारे के? आ मार देबो तब रे। तो मार दे। औकात से बात कर। हाँ, औकात से मार बात देबो। कर। घरों में ताला मारबो हाँ। आ तोरो रास्ता पर आ डेंगाइल तो हाँ, रास्ता में छो डेंगा के देख ना तऽ। डेंगा बा। कर्जा से हाथे धुली है, बुझलिही कि नहीं? हम रे, हाँ रे। हम त उ कर्जा से देबे करबो। हाँ। आउरो पाइ ले क 10 20 हजार। हाँ। आ तोरा एकदम सुख चैन कऽ देबौ गाँव से। तो से देखियो नहीं गाँवे केओ। से सुख शांत कर तब तो बुझा तू राता राती कहीं खत्म नहीं हो कहाँ जाए, के? बुझली? गायबे कऽ देबो हम रे तो। हमरा रे। हाँ। हमरा गाय कहला कहिया बाप के साथ फुरकाय तो ए, तैयो बाप दादा पर नहीं दो, गर्दन पकड़वा फेंकिए देबो गर्दन सीधे। पकड़ त। बुझली कि नहीं? गर्दन पकड़। एक तो नाम हो पकड़ा, रे, पकड़े गर्दन जैसा पकड़। रखल रह, बुझली कि एक नहीं? एक के मोछ निकाल लेबो से हमरा निकाल के देखता, निकाल रे, हमरा गर्दन निकाल पकड़, ना। हमरा आप गर्दन नहीं। पकड़। दादा परदादा हो तो ना नाना पुरखा सबके बोला लिया, तोरा नहीं देबो साथ तो नहीं फुरका देबो, तो नहीं देबो बाप रे। के बाप होतौ से देतौ रे। माद भेजने छलै कते दिन गेल आब फेर ले अंगना तऽ बाहरे छलै कनिया, अभी अंगने बाहरे। हँ बैसू ने। बैसब पटिया बिछा कऽ तऽ अहाँ पहिलैये से रखने छी हमरा लए। अहाँ लए नहि रखने छी, झूठ बाजू, पथार सुखाबऽ लए रखने छियै। पथार सुखाबै लए? अच्छा तऽ आबि नहि पथार सुखेली तऽ हम तऽ बैठ रहली न। से कहू कहू, हाल चाल ठीक छी? हँ ठीके छी। भऽ गेलै खाना पीना? भेलै खाना पीना। बाप रे, लेट भऽ गेलैए। बुढ़बाके हमर चाल छिच्छा नहि सुधरऽ वाला छै। कैला, की भऽ गेलै हुनका से? आब हम नहि आयल रहियै तऽ ओहिसँ पहिने की चाल छिच्छा रहै तऽ गाँव समाजके लोक बुझतै आ कि बुढ़बे बुझतै? की भेलै से कहू। कहिनो जे देखै छै बेटाके आ हमरा एक जगह बैसल। हाँ। फेर माथामे ढील भऽ गेलै, भरि दिन काजमे रहै छी लागल। तहिना हँसिए मजाकमे कहली कि एकटा ढील देखू तऽ ढील जे एतऽ बैसल देखै छलैया से बुढ़बा देख लेलकै तऽ 1 लाख गारि पड़लै। जा, तऽ ढील अगर हेर देलकै आ ओहो मजाक मजाकमे कहै छी तऽ हुनका कैला अथी भऽ गेलै? आ कहू पहिने। पहिने तऽ खोखियो खखारी कऽ के अबै छलैया। हाँ। आब ओहिना सरसराने चलि अबै छै घरे। हाँ, आ तेहन तेहन गारि पढ़ै छै बेटाके जे की कहियै। दोसर बेटा रहितै तऽ हाथ उठा दितियै, लेकिन एकरा तऽ हम कहै छी जे समझा बुझा के रखने छी तेँ, नहि तऽ ई की ने की कऽ देने रहिती बुढ़बाके। एगो चीज बुझियौ, ससुर भैंसुरके आदत छै जे अङ्गना आयल तऽ खखसि कऽ आयल जे बेटी पुतोहु एना रहल तऽ माथा पर अपन साड़ी वएह धऽ ने। लेलक। आँय, अपना घरमे लोक नाङ्गर टुहार सब रङ्ग रहै छै, से पहिले कहू तऽ हुनका ई करबाक चाही आ उ बुझाइए सब दिन जो न चौक पर बैस के, हाट पर बैस के मौगी के ढील हेरिहे, माथ पर पथिया में मौगी के लऽ के बौआइहे, तेहन तेहन बात बजैत रहै छै बुढ़बा जे लड़ाइ। हम तऽ किछो नहि बजै छी, हमरा मनसँ बाजही नहि दै छै, लेकिन एनामे हमरा रहऽके मन नहि करैए दीदी। तऽ रहब नहि तऽ जब कतऽ साया जायब, बाह में से हमरा कहू एक पहिले। नहि देख सकै छी, हमर ससुरे नहि देख सकै छी, तऽ अहाँ दुनिया की करबै? देखियौ, दुनिया की कहत? दुनिया किछु नहि कहत, किएक तऽ ओ छथिन पुरना जमानाके लोक, बुझलियै? तऽ जमानामे जे देखने छथिन बुढ़ियाके चारि सटका देथिन आ घरमे कहथिन बैठ, तऽ ओहि तरीकाके बुझै छथिन जे ओनाहिते सब करए। लेकिन आबक जमानामे ई सब होइ छै? हमरा सबके देखै छियै केहन सुन्दर मेल मिलाप प्रेमसँ अपन रहै छी घरमे, सबटा बुढ़बा के करै तऽ धरै खुशी छी। हुअ के आँय, चाही वएह कि ने बेटा पुतोह एक जगह अंगना में बैसल छै। लोक के तऽ पटनता नहि होइ छै। वएह ने। आँय, हमरा बेटा पुतोह के पटनता छै रे, ढीले हेर देलकै, कोन बड़का काज कऽ देलकै हमरा? अरे देखियौ, जतेक लोक देखै छै जे घरमे बेटा पुतोहके प्रेम यए तऽ ओतेक लोक खुश होइ छै। हमरा सबके बूढ़ा नहि छथिन, कहाँ एना करै छथिन? हिनकर चाइले सब दिनसँ बुझाइए ओहिना छै। हम तऽ नहि देखने छियनि, बुझलियै जे की कैला जाने ओना करै गेलियै। छथिन, नहि करै छथिन से। लोक के देखै छियै घरवाला कोढ़ी माकुर भऽ जाइ छै, लोथ लांगर भऽ जाइ छै, तऽ मौगी पूरा जतन उठैले रहै छी माथ पर अपना साँय उठेतै लए नहि। आँय? आ आइ ढील मजाके मजाकमे हमरा हेर देलकै हमर घरवाला। हमही कहली हमरा की की हमरा प्रायश्चित लिखल है कि हम कहली कि हमरा ढील हेर दिअ, से बुढ़बा देख लेलकै, जुलुम कऽ देलकै। अरे सुनू, दोसर देखती है तऽ कहती है तऽ उएह कहितथिन जे है ई एना के बजै छै, हेर देलकै तऽ की भऽ गेलै। हँ, आ जब उएह कहै छथिन, घरे लोक कहतै तऽ बाहरके लोक तऽ कहबे करत, से पहिले कहू। आँय, तऽ हुनकर चाइले छै ने, ओहि चीजके टेंशन नहि लिअ कनिया। बैसू ने, बुझलियै? जाइ छी। नहि जाइ छी, हे घरे बहुते काज छै हमरो। बूढ़ा एथिन तऽ चाय बना कऽ देबै लऽ कऽ, आ टाइमसँ नहि चाय बना कऽ देबै तऽ ओहो बजथिन ने। नहि बुझै छियै, बूढ़े पुरान तऽ छी, से कहू पहिले, दोसर दिन आयब। ठीक। गर्मी से अथी भऽ गेलै। ओ ओ ओ मंगल भैया, अच्छा इधर सुन। ए हो, केना तोरा आरके नीक लगे कि हरदम घरमे रहै छह? तऽ घरमे नहि रहै तऽ बाहरमे जे पानी पीटै लए? बाहर नहि, बाहर मतलब बाहर कमाइ खटाइ लए। आ सुनै छियै घरमे रहि के हमेशा खाली घरवाली के ढील हेरैत रहै छ, तऽ गोरो रंगैत रहै छ, एलता लगाबैत रहै छ। हँ, तऽ की भऽ गेलै? अरे की अरे भऽ गेलै? बहू के ढील हेर देलियै, गोर रंग देलियै, पैर रंग देलियै, तऽ कथी भऽ गेलै? जुलुम भऽ गेलै? जुलुम होते ने। ए एना जे करबहक, हमर कनिया कहियो देख ले, हमरे कनिया की ककरो कनिया जे देखते तऽ ओहो अपना घरवाला से ओना करबेते ना। तऽ कथी भऽ गेलै? घर वाली जे दुख में रहते तऽ तू ओकरा कष्ट दूर करबी तऽ अथी भऽ गेलै, आ उ घर वाला रहते तऽ नहीं नहीं, दुख में ठीक है, दुख में कह दे है। सुख हो या दुख दुख तऽ एनो कि साड़ियो ब्लाउज घीच खींचे पड़े है। हाँ, पति पत्नी के सुख और दुख में साथ दे के चाही। तऽ तोरा तोहर पत्नी रोज बीमारी रहे है? बेमार नहीं रहे, ओकरा ढील है बहुत ही फरल। आब हम बुढ़वा से थोड़ी ढील हेरवा देबै? आँय? दवाई आबे, दवाई दहक चाहे। हमरा दऽ दियौ। कनिया लग किया नहीं पठा दे छ ढील हेर से देता? किया? ओहन हम जाइ छी कह, एक दिन हेर देतौ, दोसर दिन गारि पड़तौ तोर। गारि पड़े है। कहते जे हमरा लगा लगा तू ढील हेरा समाज दे। के खराब कर रहल छ। हम कुछो अगर एहि नहि तरीका समाज से करै छियै। केना समाज नहि कर के खराब सकब? कथी करै छियै? एना बैठ के खा छक, आ एक तऽ घंटियो काका तेहने है। अरे तऽ बैठ के खाइ छै तऽ हमर बाप के कमाइ नहि खाइ छै कि तोहर अरे कमाइ खाइ बाप छियै? के कमाइ तोहर बाप खाइ के छ कमाइ दुनिया, खाइ छियै। ओहिसे हमरा कोन मतलब? तऽ फेर? लेकिन एना जे करे छ, गलत कर रहल छ। गलत कुछो नहि करै छियै हमरा। लिए सब सही है। हमरा दुनू पति पत्नी में प्रेम है। लोग कहे कि मौगी आ के हमरा गुलाम है, दुनू पति मौगी के पत्नी गुलाम झगड़े है। रहे है। तब की माने हो? कन बहु है ने, हमरा तऽ बहु माने है। पढ़ि हम लिख बहु के मानै छी। अथी में गोबर में घुसा देलकन हन सब। पढ़ि लिख के आ दिमाग में कचरा घुसल हन। देख, पति पत्नी के हमर मेटर है। हम अपना पत्नी के की करब नहि करब, चाहे आरती उतारब चाहे धूप देखायब, बीच में तू सब दखल अंदाजी नहि कयल कर, डिस्टर्ब नहि हाँ कयल कर। ठीक है, कर जे करे के है हाँ। तऽ अपना घर में कर, बुझलक? तऽ अपना घर बाहर में निकल- करै छै। अगना घर में आ तऽ दूरा अगना पर हमर रहै छौ। दरवाजा भेल तऽ अगना में नहि करब। नहीं तो फिर दोसर आदमी देखे तो की कहते? देख, आँख बान्हि ले। जखन बान्हि हमरा दुनू लेतै। प्राणी के देखे तऽ आँखि बंद बंद कऽ ले। एहि दुआरे हम अपना धिया पुता के कनिया के इधर नहीं निकले दै छी कि देखते एहन संगी साथी एना करते हाँ तो हम वो बड सीख खराब लेते। तब बड बड खराब खराब बहू से हेतै की? प्रेम करबे तऽ बड खराब। बड खराब। आ बहू के मारबो करबे तैयो दिक्कत। गांव समाज के लोग के तऽ कोनो में नहीं अथी है। तोरा बाप आँय? सब दिने लहर प्यार अथी करते करा, बहू से हंसा उहे में के छोड़ दिक्कत, देना। अथी करते तोरा उहे में दिक्कत समझनाइए करे। बेकार। सार कतहु चलियो जाय तऽ बुझबै जे हँ चलि गेल, जे लोकसभ हमरा उपराग नहि देत। हँ कतऽ हो, कतऽ गेल छलहुँ? कतऽ जायब, अहिना चौक दिस गेल छलहुँ हँ घुमै फिरै लए। घुमि फिर लेलहुँ, कहलियै आब जाइ छी गामपर। बेटा के समझबा छौ न, आइ हमरा कालर पकड़ लेले रहो। तोरा? हाँ। तोरा किया कालर पकड़ि लेलकौ रौ? कहलियो जे मौगी के गुलाम छै, ताहि दुआरे बड़ा अथी लगलो रह, शरम लगलो रह। मारा मारा मारा, कालर पकड़ि लेलकै? तऽ ओ तऽ हमे चले छोड़ दे, दोसर तऽ ईंटा से कपार भांग देतो रह। हाँ। की कहलही से किछु कह? मौगी के गुलाम कहलियो। बात सही है कि नहीं है, बताओ। ए, की कहै छै बौआ, हम तऽ अपने परेशान छी बेटासँ। आँय रे, पहिने एना नहि छलैए। बियाह कऽ देलियै, लोकसभ कहलकै जे आब कहिया बेटाके बियाह करबहक, बूढ़ भऽ जेतह तब? कहलियै बात तऽ ठीके छै। हँ, कहलियै। तऽ बियाह कऽ देलहुँ तऽ कमाइते रह ने कि मौगी के गुलाम करतै, ओहिमे पेट बढ़ जेतै? आँय? रे, तऽ हम कहबे करबै ने। हाँ। आब मानि कऽ चलियै अखन तू बड़ बढ़िआँ छै। हाँ। आ बौआ, काल्हि भऽ कऽ बियाह हेतौ आ मौगीके कोचा जहाँ ने लगतौ माथमे, आ तकरा बाद तोही बदलि जेबही, तऽ एहिमे माय बापके कोन गलती? ए तोर तऽ बेटा तऽ बियाह हो गेलो से नहि कमाइ छौ। हमर एतने गो छै तऽ हमर बाप हाथ पकड़ै छै। हाँ। आ जाकऽ चिमनी भट्टा दबै छै, कहै छै ईटा नहि उठेबही तऽ खाना नहि देबौ। हँ, आ तोरा आरके बेटा तो के कमाइ छी? तोरा की बड़ा छौ, 150 के रोज कमाइ छियै। 150 रुपैआ? हाँ, रोज? हाँ। रे बौआ, हम तऽ नहि बजै छियै, बजै छियै ने तऽ पुतोहु तऽ बजै छै तऽ बुझलियै ऊपर घरके छै। पर घरके। आँय? हाँ। ऊपर घर से आयल छै। बेटा तऽ हमर जनमल छै। बाजा नहि, छौकी रहबे करै छौ। हाँ। ले ले जा, आ ऊपर से लिया ला अनगिनती धो दो, जेना गाय भैंसी के पीटत हो तेना पीट का तब कहो काम कर, आ नहीं तो घर से निकाल ला। नहीं डर होइए ना बेटा, आब नाइन टा नहि ने छै, शादी बियाह कऽ देलियै, आब नहि, जवान तऽ छै। तू डरा आ कहीं किया कैला? आ कहीं अहाँ इएह लाठी हमरा मारि देलक। ए गाँव सब हम सब छियो तोरा पीठ पर, हम छियो, चुगली का छियो, करी कबार सब छियो, तू चिंता नहीं कर, तू बेफिक्र होकर शासन कर, न तो यह करते करते तू टिंगा बिदर कर जाबो, तोर बेटो चल जेतो, तोर खानदानो बुझ जेतो, देख ली झूठ कहै छियो। नहि बात तऽ तू बड़ा रे छै एके रति के। हाँ। हाँ, लेकिन तोहर गप जे सुनै छियौ हाँ। बौआ, हाँ मन एकदम प्रसन्न भऽ जाइए, बुझली ना? तोरा कालर नहि पकड़ऽके चाही। हाँ। तो जे कहले है ना, हाँ। एहि पर हम ध्यान देबै। हमरा ओ सएह मन होइए हाँ, जे कहो। ओकरा 2-4 लाठी कहियो मारलियै नहि बौआ। हाँ। मन होइए जे घरवाली के सामने में मान पूरा के चलो कभी बड़ बीमारी है तो चल मजबूर है कर देना की। ओहि के लेल हाँ? कोनो बात छै? आ सब दिन के उ कमा, उ देखो काम करते रहो भाऊजी, आ उ बाहर वाला काम करते रहो मंगला भाई, आ तू दूरा पर बैठ के खैली चूना, थोड़ा बात खत्म। कते सुंदर जीवन दे तोरो तोरा के, तो तू जा छो कमा रे आ तोर बाबू, बेटा पुतोह बैठल। जीवैत रह। हाँ। तोहर जे गप सुनै छौ तऽ छाती एते ओ चौड़ा भऽ जाइए। बस। अच्छा जो देखै छी जते दिन बर्दाश्त हेतै हाँ, करबै, हाँ। आ नहि तऽ जहिया हमर ई नहि तऽ ब्रह्मांड शासन गरमेलै करबै ना, हाँ। तऽ इएह लाठी तोड़ि देबै, या तऽ वएह हम बस। वएह हमरा मारतै या हमही ओकरा मगज मारबै। पर चढ़ हाँ। जेतौ, ओकरा पर शासन करब। एना में तऽ पूरा हमरो घर वाली हे। की भेल यौ, कतला बड़बड़ा जाइ अरे छी? बड़बड़ेबे केना ने, कथी? मंगल भैया मिलल रहे रास्ता में, बुझलिए? हाँ। देखियो एक तो हमरो से बड़ है, हाँ। पढ़ाइयो लिखो में बढ़िया है, हाँ। ओकरा देखे देखे तऽ हम पढ़ली, बुझलिए? आ देखियो अभी एहन लक्षण कऽ लेने है हाँ। कि हरदम घर वाली के ढील हेरैत रहत, घरों में नहीं बाहरा निकल निकल के, बुझलिए? आ कमाई के नामे नहीं। यह बात कहलिए हन तऽ कहे कि हम दुनिया नहीं कमाए, हम दुनिया कुछ करब, ऐसे तोरा की जाय हो। तऽ एगो चीज सुनू, अगर घर वाली मजाके मजाके में कहलकै आ एकरती ढील ताकि देलकै, एना के माथा कुरिया देलकै, तऽ कोन जुलुम भऽ गेलै? अहाँ नहि कुरिया दै छियै? हाँ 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 औरत छियै, किया नहीं औरत के से पाट पहिले लेबै, कहू ने, बुझलिए? कोन बात लेकिन भेलै? हरदम जे घरे आँय? वाली के पीछे रहते, कमाई के रुपैयो जरूरी है नहीं? अरे तऽ हरदम कहूँ रहे घरे वाली के पीछे, हाँ। ओकर बुढ़वा जे छै से बहुत अनसोहाँत छै, बुझलियै? बुढ़वा भरि गाम के ने फिरै छै, ओएह बात अहूँ सब पतिया छै यौ। बुढ़वा भेलै जमाना के लोक, अहाँ भेलियै आबक जमाना के लोक। मजाके मजाके में कनिया के देखियो कोनो चीज कहै त जमाना वाला बात नहीं पहिले होई। कहू ना। देखियो भौजी, आँय? अगर एहि तरह से होते हाँ। हमरो कनिया काल्हि होके कहते अहो हमरा गोर जातू, ढील हेरू, तेल लगाबू, ई हमरा हमरा एहनो- होते। सुनू, एहनो अहाँ एक बात कतौ बताउ, ना। अहाँ भैया के कहियो कहलिए कि हेरू? सुनू पहिले, एना जे बजै छियै भैया के हम नहि कहलियै हेर दै लए, से पहिले कहू। हाँ। लेकिन समय अबै छै तऽ लोक सब कुछ करै छै। आइ बेर विपैत एतै तऽ अहाँ कनिया के छोड़ि देबै? अहाँके बेर माँ विपैत छोड़ि तऽ करते देथिन। रहै छियै। सुनू, अहाँके माँ छोड़ि देथिन तऽ ओ चलतै? हुनका 4टा बेटा छै तऽ 4टा पुतोहु अरे करतै, बेर 3टा विपत पुतोहु के करतै, हमरा आँय? कनिया के जे बच्चा भेलै से पहिले तऽ कहू। की पूछू, घर के बात कहै छी, साया साड़ी ब्लाउज खींचै छलै तऽ खूब। सएह बुझू तऽ जब अहाँ खींच देलियै तऽ ओहो नहि हरदम करै छै। सुनू, हम गेल छलियै हरदम घरे। अहाँ गेल छलियै घर? घरे गेल छलियै। हमर बात हाँ। सुनू पहिले, बोले बुढ़वा बात से नहि अहाँ अथी हो। गेल छलियै घरे तऽ कहलक हुनकर कनिया जे देखथुन एना एना बैसल छलियै, मजाके मजाके एक सए रंग के बात होइ छै, हाँ। पति पत्नी रहै छै। तऽ हम कहलियै यौ हमरा माथामे देखियौ ने कथी कुड़िया एक टेना कऽ देख लेलक से बुढ़वा एनाहिते चलि एलै आ बुढ़वा आबि कऽ लड़ाइ केलक मारै लए छुटैया। आ दोसर बात, आब जे बुढ़वा जाइ छै घर मने अङ्गना गेल तऽ की छै, ससुर भैंसुर जे अङ्गना जाइ छै लोक तऽ खोँखी खखास कऽ कऽ जाइ छै जे बेटी पुतोहु माथे उघार रहल, अपना घरमे नाङ्गट उघार सब रहै छै, रहै छै कि नहि रहै छै? आ से बुढ़वा ओनाहिते अङ्गना घुसै छै। बुढ़वाके गलती दै छियै अहाँ एको बेर? बुढ़वा के आँय? गलती की दिए ये? आँय? आ माथा उघार के जे कनिया मनिया अगना में रहते, कनिया बुझे कि हमर ससुर हमेशा घुस जाए है, तऽ अपन घर में किया नहीं रहते? तऽ एगो जे चीज हर हरदम आदमी में घरे पड़ा में रहते। आदमी रहतै, हैं? हैं? अहाँके कनिया कहबै तऽ हरदम कोबरे में बैसल रहत कि अरे बाहरो में कोबर में रहैया नहीं रहते फिर बैसल? तखन? कनिया मनिया अथी कऽ के रहे ना। बुढ़वा के ओकर चाल चलन ठीक है, अहाँ झूठे के ओकर पक्ष ले छियै। हम कहियो सुनब, अहाँ पक्ष अकेले नहि जाके लै छियै। ओकर टट्टी फाड़ि के देखबै ओकरा कनिया के, तब पता चलत ओकर हमरा कनिया के पक्ष ओतबे नहि लड़ू। फुर्सत अछि जे हम ओकर टट्टी फाड़ि के हमरा अपना हाँ। काम काज से फुर्सत नहि आ। ओ तऽ एका दिन समाज भेजने रहै तऽ कहलियै जाके एकरती भेंट कऽ लै छियै, बुझलियै? देखियौ, नहि। ककरो बिना मतलब के कलंक नहि ओना देल करू। देखियौ अपन बुझलियै? दुनिया अपना घर में कुछो करावे से हमरा बहस नहीं है, लेकिन कमेते खटेते तो ओकरे लिए अरे बढ़िया है। कमेतै तऽ अपना हमरा अहाँके दऽ देतै, से नहि बुझै छियै? ओकरा आँय? सएह लगे कि दोसर कोई बैठ ले। नहि, एना नहि दोसर बाँटि लै छै। अरे गांव घर के लोग हमको कुछ भी कहेगा, मैं बहू का गुलाम बन के रहूंगा, मैं बहू का गुलाम बन के रहूंगा। नीक जकाँ जातू नहीं ये। नीके जकाँ तऽ जाते छियै। रे आराम बुझाइ है। बा। आँय? हाँ, आराम बुझाइ बुझाइ। है आराम। हाँ। रे रे सारे। देखियौ देखियौ, ये उठो नहीं, उठो नहीं, देखी। आबो कोनो रति लाश रे नहीं। कतऽ से आबो सुरसुराइ तोरा चलि अबै कोनो जे छथिन। छै से शंका छौ? बहू के गुलाम बन के रहूंगा तऽ बनिए तऽ गेल छै। हैं? तऽ तोरा कैला फटै है? तोरा कैला पट फटै है? बाप छियौ तें फटैया। बाप बुझली ने, बाप छै। छै हमरा तऽ बुझाय, आब हम बुढ़बा के लक्षण से हमरा पता चलि गेल। हमरा बुझाय कि हमरा जगह पर ई बुढ़बे के ता रहे दियौ आ बुढ़बे यहाँ के मालिश करत, तब बुढ़बा के दिल के ठंडक हाय, पहुंचतै। घर वाला अहाँ छी, हमर ससुर मालिश करतै हमरा? तऽ उहे चाहबे करे ही। चाह से की होय वाला छी? कुछो नहीं होय। ए, सबटा घोरि कऽ पी गेलै। हैं रे, लाजो नहि होइ छौ एहन बात बजऽ के? कथी के हिनका लाज? लाज होइ छै? बिना खखार चलि अबै छथिन सरसरायल। तोरा लाज होइ छ? कथी के लाज? हैं? हम अपना अंगना घर में नहि, नहीं नहि। कनिया बहुरिया। तोरा लाज होइ छ जे सौंसे खुलल अछि आ घेरल नहि छै, आ तू अंगना मे पटिया बिछा कऽ आ घर वाला के कहै छै डाँड़ दबबै लए? हाँ, तऽ भरि कथी दिन भऽ काज करै छी, डाँड़ पिराइ छी तऽ नहि कहिए कहीं जान दिया। तोरे टा डाँड़ दुखाइ छ? तू ही जनानी छक, और कोई जनानी छै? ई बुढ़बा अरे हमरा सीधी देखी सी नहि बात चाहैए। कहना कि दोनों के पति पत्नी के प्यार देखल नहीं जाय है तोरा। सीधी सी बात कहना, नहीं देखल जाय है। रे, एहन प्यार कोना कोन अथी के एहन प्यार? एहन प्यार, एहन और के जरंत घर आदमी वाली नहीं नहि देखली। छै। एहन जरंत आदमी नहीं देखली तऽ कतौ। और के से है ने। बाहरो निकलि न जो कतौ। बाहर कथी लए? आँय? रे, कमेबे नहि तऽ सार खेबे कतऽ से रे? आँय, सब दिन हमही कमा कऽ खिएबौ? मनुख छी तऽ आइ ने काल्हि कमेबे करतै। नहि कमाइ छै आइ तक घर के निकम्मे तऽ भऽ आ, नहि है। तोहर कोचा जाबे तक रहतै ने लागल ताबे तक नहि कमेतै। अहिना जे छै ने मौग मेहरा बनि कऽ, छक्का हाँ, बनि तऽ कथी कऽ, भऽ गेलै? हिजड़ा बनि कऽ। हाँ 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 हाँ, बहू के सेवा करे तऽ मोगिया भऽ गेलै, हिजड़ा भेलै, छक्का हो गेलै, आ बहू के कुटाई कर दे तऽ कथी भऽ गेलै? कसाई भऽ गेलै। कोनो मे नहि माय बाप के कुटाइ के गुजारा कहै है। छौ करै लए? कुटाइ के कहै छौ करै लए? रे, किछु कर ने जे मनुख बनि जेबै। मानो के तो कथी जानवर नजर में आबै छै की? अखन तऽ जानवरो से बदतर बुझाइ छै तू। सुनै छियै बोली? सुनै छियै ने बुढ़बा के? सबटा सुनै छियै। ई चाहे नहि जे दुनू प्राणी घर में रहै, बुझलियै? सबसे नीक है कि रे, चलू दुनू रे, आदमी एते निकलि चलू। लाज होइ छौ तऽ निकलि ने जो, जो ने कतौ। तऽ निकलब नहि तऽ आँय? की तोरे पतित के घर में रहू कि जखनी मन तखनी हनाल घुसि जाओ? हाँ तऽ जो ने, हम लाश पति छियौ ने, कमा कमा हाँ कऽ दै ठीक छै। छियौ। आइ भर रहऽ आँय? देत, हम काल्हि खन भोरे हम साहेब दुनू निकलि हाँ जायब। दुनू चल, चलि जाओ। चलू। रहबे नहि करबे तब नहि। रहिया सब जेबै फैल रे, से। तों सब जेबै। तब फैल से रहिया। तों सब जेबै हैं? हगला हा खेबै एहिठाम, एहिठाम हगबै। फालतू नहि बाजत, हगला हिन खैहत आ छेड़ला हा। है चल, पति से की मुंह लगावे छै बूढ़ पुरान। चल चल, काल्हि खुना ट्रेन पकड़ के निकल जा बिहार से। चल जाबो, रहिया फैल से दरभंगा बुढ़बा। से गाड़ी पकड़ के गे निकल जे जा। जहिया चलि जेबै ने तहिया तब सत्यनारायण भगवान के पूजा हाँ, तू करबै। कराई हा। सत्यनारायण ए, भगवान के दोस्त- पूजा। नारायण भगवान के पूजा के संगे संगे अपन श्राद्धो करा लिहत। हाँ। किया कि हम दुनू हाँ प्राणी तऽ छियौ। एहन बेटा पुतोह से अपन श्राद्ध करा लेबै ने अरे से नीक सबटा हम रहतै। बुझै छियै। बुढ़बा होते कोनो बुढ़िया से फसल हाँ। मौगी से हमरा सबके निकाले ले चाहे घर में राज करी। जो ने रे राज करिया रे, घर जो में, ने जाबे तऽ तक- बियाह कखनो हेबै हाँ, घर में? जा- लऽ अइहे बुढ़बा, थोथी में थोथी लड़ाई।